अन्दर के मिलैए, बाहरके ओतेक किछु नहि। बाहर ग्राउंड उराउंड केना लेलियै? हँ, ग्राउंड। पार्वती मन्दिर तऽ ओहिये सब छलै, ओ सब गेलियै? हँ, ओ सब लेलियै, लेकिन जतऽ लेबै, टॉप लेबै, किछु लेबै, सिर्फ एतबी टा ओहि कात तऽ सब ओना बनिते छै। हमरा लोक अथीके शौक होइत छै। हँ, से बात छै, से बात ठीक छै। ठीक छै, ठीक छै। बहुत दिन हो गेल छलै ई हाथ हाथ। ठीक ठीक ठीक। बूढ़ी माइ जे छथि, 450सँ 500 वर्ष पूर्वके बूढ़ी माइ छथि, जे कामाख्यामे छथिन, उएह स्वरूप एहिठाम छनि। एही पोखरिसँ 450-500 वर्ष पहिने निकलल छथि। एहिठाम एकटा तांत्रिक छलाह हे, महामहो मदन उपाध्याय, जे अपन तंत्र द्वारा नित्य दिन कामाख्या जाइ छलाह। ओहिठाम ओहिठामके जे नियम छै, स्वरूप जे छनि, भव्य स्वरूप छनि, कामरूप कामाख्या, मतलब भव्य स्वरूप छनि। ओहिठामके नियम छै जे पहिल पूजा माली करय, सेकेण्ड पूजा अहाँके प्रधान पण्डा करता। से ओहिसँ पहिने ई अपन पूजा कऽ लै छलखिन। ई चीज ओकरा सबके अखरलै। भगवतीके आराधना केलखिन, भगवतीके कहलखिन, हे मैया, हम अबै छी अहाँ लग शान्ति लेल, एहिठाम हमरा अशान्ति होइए, अहीँ चलू। भगवती कहलखिन, ठीक छै, तू हमर व्यवस्था कर। भगवतीके, बूढ़ी माइके बगलमे छोट भगवती जे एकटा छथिन, ओ अष्टादश भुजी दुर्गा छथिन, जेकि हजारो वर्ष पूर्वसँ छथिन। एहिठाम मर्रे मुनि मूलके ब्राह्मण छलाह, हुनका सबके पीरियडसँ अष्टादश भुजी दुर्गा छथिन, जे स्वरूप कि दूर दूर तक दर्शन नहि छै। 18 हाथ छनि हुनका। ओहिठाम भगवती जे पोखरि खुनैत रहै, पोखरिसँ निकललखिन, कटि गेलखिन। कटि गेलखिन तऽ पूरा पोखरि रक्तमय भऽ गेलै। लेबर सबके पोखरि जे खुनैत रहै तऽ लेबर सबके भेलै जे एहिमे कलश छी, कलश छी, तऽ ओ दिनमे ओहिना छोड़ि देलकै जे रातिमे आबि हमसब निकालब। रातिमे 4टा लेबर गेल, ओकरा कोदारि चलेलक तऽ कोदारि सब कटि गेलखिन भगवती, पूरा खूनसँ भरि गेलै पोखरि। भगवतीके माया छलनि हेँ, भरि गेलै। तऽ हुनका फेर कहैत एलनि लेबर जे सरकार, मने जे खुनबैत रहथिन ओ सर्वस्वदाता रघुनाथ अपन सर्वस्व दान ओ 3 बेर कऽ कऽ एहिठामसँ निकलि गेल रहथिन। जते जे अर्जन रहनि 3 बेर सर्वस्व दान केलखिन। हुनके खुनबैत हुनकर पित्ती छलखिन हेँ मदन उपाध्याय, हुनका कहैत गेलनि जे एना एना बात। ओ कहलखिन जे सरकार एना एना बात छै। भगवतीके ध्यान केलखिन, भगवती कहलखिन हम आबि गेल छी, तू हमरा अपने से आबिकऽ निकाल। आओर कामाख्यामे जे छनि से सिद्धि स्वरूप छनि। भव्यके दिशा जेना शिवके लिंग स्थापना होइ छनि, उत्तर दिशामे होइ छनि शिवलिंगके स्थापना, अहिना भव्यके स्वरूप ओहिठाम छनि सिद्धि उत्तर दिशामे, आ एहिठाम छनि कामना स्वरूप। उग्रताराके जे यंत्र पूजा होइ छनि तऽ ओहिमे त्रिकोण यंत्र होइ छनि, अहिना त्रिकोण यंत्र छथिन। ई एहिमे एहि साइडसँ कटल छथिन भगवती। आओर जहिना त्रिकोण भगवती छथि, हिनका तीनू कोण पर 3टा शक्तिपीठ, पश्चिममे उच्चैठ वासिनी, उत्तरमे राजराजेश्वरी आ दक्षिणमे बनगाँव महिषी सहरसा। गाँवमे 3टा दुर्गा स्थान, एकटा ई, एकटा पछुआइ टोल, एकटा पुआइ टोल। तीनू कोण पर भगवतीके मने आकार छनि, तीनू आकार तीनू कोण पर एकटा के स्थान। एहिठाम कामना स्वरूप छथि, ओहिठाम सिद्धि स्वरूप छथि। अहाँ कते दिनसँ छियै? हम एहिठाम पूजा जे करै छी, मने लागल जे छी से 87सँ छी। एहिसँ पूर्व हमर नाना छलाह और हमसब भेलहुँ ओहि वंशके, मदन उपाध्यायके वंशके, लेकिन स्थानके देखरेख नानाके छलनि। एहिसँ पहिलुका मन्दिर वएह भिक्षाटन कऽ कऽ बनेने रहथिन, जाहिमे 5टा रुपैआ मटुरी कारक मधुबनीके देने रहथिन। बाँकी बहुत जमींदार रहथि मधुबनीमे, कोइ 5टा रुपैआ नहि देने रहथिन। तऽ चरणामृत जे बाँटथि ताहिमे जे 1 पाइ 2 पाइ होइ। 1934मे 32मे मन्दिर बनल छै, 34मे पुनः मन्दिर जे छै से भूकम्पसँ टूटि गेलै। फेर भगवतीके बाहर निकालि कऽ मन्दिर बनेला। ओही साल स्वर्गवासी भऽ गेला। हुनका इच्छा नहि रहनि जे भगवतीके निकालल जाय, लेकिन जबरदस्ती, कारण जे पहिने तऽ मुसलमाने टा राज होइ छलै, आब ने हिन्दुओ राज भेटल। इएह छलनि हेँ हुनकर। ओ स्वर्गवासी भऽ गेला तऽ हमरा सबके इएह मम्मीके नानी रहल अभी, हुनका आओर कोइ नहि। एखन आब गाँवके सहयोग भेटै छै? हँ, गाँवके सहयोग भेटै छै। एहिठाम कोनो उत्सव मनायल जाइ छै? हँ, दुर्गा पूजा, यानि अखाढ़मे नवरात्रा जे छै 10 दिन खूब पूजा बलि प्रदान वगैरह, जहिना दुर्गा पूजा होइ छै अखाढ़के नवरात्रा हेतै। अखाढ़के नवरात्रा 12 या 13 तारीखसँ हेतै। हँ, या 12 13 मने जुलाई। हँ, शुक्ल पक्ष बीत गेलै अहाँके, कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष प्रवेश केलकै, कृष्ण पक्ष बीतत ओकर बाद फेर। बूढ़ी मायके जन्म लगभग 450-500 वर्षके पूर्वके बूढ़ी माय छथि। आ अष्टादश भुजी दुर्गाके लिखित प्रमाण भेटलनि महारानीके संग्रहालयमे जे हजारो वर्ष पूर्वसँ छथि, हजारो वर्ष पूर्वसँ छथि। खास भगवतीके असीम कृपा छनि। एहिठाम कहियो एहन नहि होइ छनि जे बलि प्रदान नहि होइ छनि। सन्ध्या कालके जे छै से अहाँ देखबनि तऽ 1500 1000 महिला अहाँके नित्यदिन दर्शनमे अयबे टा करती। गामक खास कऽ तऽ अयबे टा करती, बाहरोसँ अबै छथि। एहिठाम वएह 1 घंटा 1.5 घंटाके ओ भीड़ भेटत। भीड़ मेला ठेला एतऽ नहि लगै छै। आओर हमर नाम भेल सुभाष चंद्र झा, हम एहिठाम पुजारी छियै। और जहिना भगवती एहिठाम छथि तऽ मदन उपाध्यायके कहल जाइ छनि जे कि ओ चलि गेला ग्वालियर। ग्वालियरमे 30 किलोमीटर पश्चिममे शिवपुरी जिला छै, आ शिवपुरी जिलामे मंगरौनी गाँव छै। अति भयावह मन्दिर बूढ़ी माइके छनि, बूढ़ी माइ मन्दिर ओहो कहै छनि, आ हुनके द्वारा स्थापित छथि। ग्वालियरके राजा चेला रहथिन तऽ ओहिठाम जे जमीन जथा दानमे भेटल छनि तऽ ओतहि मंगरौनी गाँव नवार खाना आ बूढ़ी माइ मन्दिर बजाबते अहाँके शिवपुरीसँ बस जाइ छै मंगरौनी कहि कऽ।